सात फेरों के सातों बचन, प्यारी बहू हमको भूले न जाना। सात फेरों के सातों बचन, प्यारी बहू हमको भूले न जाना। प्यारी से तुम से संग रहना, सारे सुख दुख संग संग सहना। प्यार से तुम से संग रहना, सारे सुख दुख संग संग सहना, संग संग सहना हो। सात फेरों के साथों बचन, प्यारी बहू हमको भूले न जाना। नहि भूलब, नहि भूलब। एहि खातिर हम अहाँके हाथ पकड़लहुँ या छोड़ै नहि खातिर। गांव समाज कुछो कहे, सही समाज थाना पुलिस कुछो कहे, दुनू गोटा प्यार मोहब्बत कऽ कऽ आ लव मैरिज विवाह केलिए हन। हँ, ई बात अहाँ सही कहै छियै। कोइ कुछो कहै, कोइ दुनिया भाड़मे जाय, हम केकरो बात सुनैवला नहि छियै। जब एक बेर हम जिन्दगीमे आगू कदम बढ़ा देलियै तऽ बस अहिना बढ़ल रहतै। चल, कते दूर छै? बस बस, चलू ने आगे है। राजा सोनमा के शिकारिया दिल्ली शहर से लइहा हो, हो राजा सोनमा के शिकारिया दिल्ली शहर से लइहा हो, दिल्ली शहर से लइहा हो, हो दिल्ली शहर से लइहा हो, हो राजा हो पियावा सोनमा के शिकरिया दिल्ली शहर से लइहा हो। बाप रे, हम अपनो राजा जी के कहबै सोना के सिकरी आनि दै ला एगो। भौजी। हाँ। भौजी, गोर लगै छी। खुश रह, खुश। जा यौ, ई की कऽ लेलियै? भौजी, बियाह केलिए हन, ई की केलिए? बियाह केलियै? हाँ। आयौ, बियाह कऽ लेलियै आ हमरो सबके नहि कहलियै? हमरा तऽ हमरा एको बेर भाइयो के नहि पुछलियै, आँय? भौजी, एक्चुअली बाते एहन भेलै ने कि अचानक बियाह करे पड़लै। दुनू गोटा कॉलेजमे पढ़ैत रहियै। ई दोसर जातिके छै, हम दोसर जातिके छियै। दुनू गोटाके प्यार भऽ गेलै, ताहि दुआरे लव मैरिज, कोर्ट मैरिज बियाह कऽ लेलियै। ई अपना गार्जियन से बात केलकै, लेकिन एकर गार्जियन नहि तैयार भेलै, तऽ कहलियै दुनू गोटा चलू भागिके बियाह कऽ लै छी। हँ दीदी। देखू बौआ, अहाँ जे ई काम कयलहुँ से ठीक नहि कयलहुँ हँ। आँय, आइयो कमसँ कम हमरा सबके कहितो कोनो बात लोक गार्जियनसँ पूछै छै, आ ओहोमे एक तऽ परजातिसँ बियाह कऽ लेलियै। आँय, ओकर बाप माय जे जानतै ई बात तऽ की करतै से कहू। हमरा तऽ आब जी घबराइए। बाप रे बाप, यौ अहाँ कते बड़ा अन्याय काम कऽ देलियै। आँय, बगैर एक तऽ हमरा सबसँ पूछल अहाँ एहन कदम उठा लेलियै, आ दोसर एकर माय बापके जे अगर पता चलतै तऽ की हेतै नहि हेतै, घरमे कोइ ठिकाना नहि छै। भौजी, हम तऽ सोचलियै कि हम जेबै तऽ हमरा से दुनू गोटाके शादीके जोड़ामे देख के अहाँ खुश होबै, लेकिन अहाँ तऽ गोस्सा रहल छियै एकर। जब खा कऽ हम खुश हेबै? हमरा विपैतो नहि ओते पड़ि गेल। आँय, कहलहुँ ठीक छै बौआ, लेकिन देखियौ, गार्जियनके मोनसँ लोक करै छै तऽ हँसी खुशीसँ परिवारमे लोक जियै छै। बात एहि भागा भागी कऽ कऽ आ ओहोमे परजातिसँ बियाह केलियै, अहाँके भौजी, लगैया इधर जे एकर सुन, माय बाप इधर चैनसँ सुन। बैठतै? भौजी, लड़की के कोनो जाति नहि होइ छै। जे जातिमे बियाह कऽ लै छै, ओकर उहे जाति भऽ जाइ छै। ताहि दुआरे ई सब टेंशन नहि लिअ, जल्दीसँ परछनके तैयारी करू। बाप रे बाप रे बाप रे बाप, हमरा किछु नहि फुराइया। कोइ बात नहि, कऽ दै छियै परिछन, कऽ दै छियै। ई हमर भौजी भेलै, बुझलियै? आ ई हमर घर द्वार भेल, आ इहे हमर अङ्गना भेल, गरीब आदमीके कुटिया भेल। हमरा गरीबीसँ मतलब नहि छै, हमरा अहाँसँ मतलब छै। आओर एहि घरमे के सब छै? बस भैया, भाभी आओर हम। भैया परदेशमे रहै छै, हम भाभी एतऽ रहै छै। जल्दी सन परछू। अच्छा, परछै छी, परछै छी। परिछन करियौ सखी सुन्दर देवरवा हे सोहावन लागे, बड़ छथिन बड़ सुकुमार हे सोहावन लागे, बड़ छथिन बड़ सुकुमार हे सोहावन लागे। बौआ। हाँ भौजी। अहाँ तऽ बियाह कऽ लेली। बाप रे बाप, हम कोन कोन सपना नहि देखने रही जे हमरा दियोरके बियाह हैत तऽ नाचम गायम, डीजे मंगायम एकदमसँ। कोई बात नहीं भौजी, अहाँके शौक पूरा भऽ जायत आ सपनो पूरा भऽ जायत। रिसेप्शन करबै ने 4-5 दिन के बाद, धूम धड़क्का से एकदम भोज भात करबै आ पार्टी सार्टी करबै। जते गांव समाज के लोग छै, सबके भोज खिएबै। ओहिके टेंशन अहाँ नहि लिअ। भऽ गेल? भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। चल चल चलू, घर चलू, चलू। चल। देखियौ, बियाह कऽ लेलकै बगैर पूछल। आँय, अब हमरा तऽ डरसँ देह थरथराइए जे हमर घरोवला गाँवमे नहि ऐ, की हेत नहि। ऐ कतऽ छै? ऐ कतऽ छौ? हाय हाय। ऐ। हाय, के छै? ई मंगला के छै? मंगला के है तो तोहर? मंगला के हेतै? मंगला के है तोहर? की बात छै से ने की कहू। है है आ पूछै छै की है? हे, मुँह सम्हार का बात कर, मुँह सम्हार का बात कर। गे गे कहला हन तऽ। ए, ए। हमरा से बेसी मुंह नहीं लगाबी हमरा से। तऽ तू की हमरा कहला? ले चेंज तू के की छी। कहला भो? आँय? की कहला भो तू? की कहलबै? आँय? तू हमरा घर में घुस के चिन्ह न जाना मामा मामा कर, मामा मामा आँय? करब। रे बाबू ए, पता तू हमरा अंगना में घुस ए, के गाय आ तू हमरा ए, गे गे के कहला गायर के नहीं, रे? गायर नहीं, हमरा बेटी के भगा कऽ आँय आ बियाह कऽ कऽ लऽ कऽ चलि आयल हँ आ कहिए की करैया? सबके जेल पठायब, एक तरफ से सबके जेल पठायब, पूरा खानदान के हम जेल पठा देबो। हाँ गेलू कतऽ? ए, के आ क्या कतऽ गेल? ए, ई बंगला छै कतऽ? कतऽ छै मंगला? की बात? हमरा बेटी के जे भगा कऽ अनलक हँ, निकालि कऽ लऽ जल्दी से। छै नहि कतऽ? बात छै। अच्छा, ए तू की बुझलही? तू की बुझलही कि हमरा बेटी के भगा कऽ आ बियाह कऽ लेबै, हम तोरा छोड़ि देबौ? छोड़ि देबौ तोरा? बाबूजी, ए, भगा के नहीं लाबलकै, हम अपना मर्जी से ए, आनियै। चुप चुप। हाँ, चुप चुप, किया? चुप किया? कोनो उ बच्चा नहीं छै, ओ जे बाजै छै से तू हाँ। कान खोल के सुनि ले मर्दावा। आब हम नाबालिग नहीं छियै, बालिग भऽ गेलियै, अपना मर्जी से शादी कऽ सकै छियै। गई अहिला पढ़े नहीं छलियौ, कहिला पढ़े लिखे छलियौ तोरा? आँय, इएह संस्कार तोरा हम देने छलियौ हँ? आँय गई, की की सपना नहीं देखने छलहुँ हँ? आँय, लड़का खोजै छलहुँ हँ, डॉक्टर इंजीनियर कलक्टर जे भेटतै तकरा सब तोरा बियाह हमरा नहीं करै। चाही डॉक्टर इंजीनियर कलक्टर, हमरा हमरा लिए यही छै डॉक्टर इंजीनियर कलक्टर। तोहर बुद्धि भ्रष्ट भऽ गेल छौ, लगैया किछु खिया पिया देले छौ तोरा। कुछो नहीं ए? खियालकै बाबूजी। उल्टा हाँ? सीधा नहीं कथी बाजू। कमी छै लड़का? हम एहि बियाह के नहीं मानै छियौ। चल चल तू एहिठाम सँ। केना, तोहर केना? दोसर फेर कहै छी रुकि जाउ, जब लड़की नहीं छै अहाँके घर जाय ला तैयार तऽ किया जबरदस्ती लऽ जाइ छी? हाँ। हमर बेटी अछि ना, हमर अहाँके बेटी बेटी अछि। छै, आब नहि लेकिन आब छियै। हमर बहू भेलै, बुझलियै ने? देखू, एना नहीं अहाँ गरमाउ, नहीं गोसाउ, हिनकारासँ प्रेमसँ सारा बात पहिले पूछि लियौ अहाँ जे अहाँके बेटी जाय लए अहाँके संगे तैयार यऽ, आ जब नहीं तैयार यऽ अहाँके संगे जाय लए तऽ अहाँ जबरदस्ती नहीं कऽ सकै छी, कियाकि आब अपना जिंदगीके फैसला लै वाला हाँ। जे अपने भऽ गेल हम खुद कर सकै छी अपन जब एक जिंदगी बाल के बच्चा फैसला। अगर जवान भऽ जाइ छै ने तऽ ओ अपना जिंदगीके फैसला ओ खुद लै छै आ ओकरा कोर्टो कानून नहि काटि सकै छै। बाबू, ए महाराज, और यो जे ए महाराज। सोचै छै महल चाही, दू महल चाही, हमरा दू महल तीन महल नहीं चाही, हमरा प्यार चाही, मोहब्बत चाही, घर दुआर से हमरा कोनो फर्क नहीं पड़ै छै। गई सुन, देख एहने घर दुआर जे तोरा बड़ दुख हेतौ बेटी, बड़ दुख हेतौ। तोरा हम की कहलियौ, हमरा घर दुआर के नहीं धोइ के पिए के छै, हमरा प्यार चाही, हमरा दिलदार चाही, प्यार करे वाला चाही। जब जिंदगी में प्यारे मोहब्बत नहीं रहतै तब की करबै हम ई सब लऽ कऽ धन संपत्ति की करबै? ए, तोरा जाइतो के नहीं छौ, ई सब छोट जाइत छै आ तू पैघ जाइत के छै। तू नहीं मानै छ ना, छोट जाइत बड़ जाइत, हम एक तरह से मानै छियै, दिल से मानै छियै सबके, केकरो ऊँच नीच नहीं मानै छियै। केकरा कहै छियै अहाँ छोट जाइत? केकरा कहै छियै? भगवान ई धरती पर सिर्फ इंसान के बनेलकै हन, हाँ। लेकिन धरती पर आके इंसान जाइत पाइत ऊंच नीच भेदभाव छोट ऊंच छोट जाइत आ बड़ जाइत बनेलकै हन, लेकिन भगवान के नजर में तो सिर्फ इंसान छै, इंसान, इंसान, हिंदू मुस्लिम की कहाँ सब सिख ईसाई सब बंटवारा एकदम एक दूसरे के आपस में लड़वा रहल छी अहाँ सब। हाथ काटि के देखऽ, सब इंसान के सोच छै। देखऽ खून एक जोका निकलै छै कि नहि, काटो तऽ सबके हाथ। देखियौ, जहिना खेतमे हम अहाँ आड़ि दै छियै ने, अगर आड़ि नहि देबै तऽ केकरो खेत कोइ जोति लेतै, तहिना हम अहाँ बनेलियै हन जाति पाति धर्म एक आड़ि भेलै जे ताकि एक सीमित रहतै, एहन किछु नहि छै। जहाँ प्रेम छै वहाँ सब कुछ छै। हाँ। यौ, जब भगवान सबरीके जूठा खा सकै छै प्रेमे खातिर ने, तऽ अहाँके बेटी आ हमर दियोर अगर प्रेम करै छथिन तऽ एक दूसरेके अगर जीवन साथी बनि गेलखिन, एहिमे गलत की छै? हाँ दीदी, ए नहीं समझै छै हमर बाप। की छै की जाने एहिमे कथी गलती से बुद्धि कहू? भ्रष्ट छै, जात पात मानै छै। अगर अहाँके बेटी एहि झोपड़ीमे खुश रहत, अगर आजीवन अगर ओ खुश रहत, केतनो कोठा सोफा भऽ जाइ छै, रुपैआ पैसा भऽ जाइ छै, लेकिन तैयो बहुत बड़का बड़का घरमे देखलियै हन लड़कीके देखियौ, अशान्तिके सिवा शान्ति नहि हमरा मिललै जे हन। उपदेश दिअ हम उपदेश मानै छी, लेकिन हम एकरा एखनो मानै छियै जाति पाति ऊँच नीचके हमर खानदान मानैत एलैए आ हम जाबे तक जिन्दा रहबै ताबे तक एहि चीजके मानबै लेकिन हमर बेटिए हमर नहि अछि तऽ हम केकरा कहबै हाँ तऽ बस बाते खत्म करू जाउ अहाँ ठीक छै तू रह हाँ, तू रह। रह अपना जिंदगी में आइ से तू बुझले कि बाप तोहर मरि गेलो आ तू मरि सुन गेलो ले बाबूजी। हाँ, हम तोहर श्राद्ध कर्म सबटा कऽ देबै हम हमहूँ सबटा कऽ अपना देबै जिंदगी में खुश छियै तू सोचिया से हमर बेटी मरि गेलै हाँ सएह बुझि आ हमहूँ लेलियौ सोचबै हमर बाप मरि हाँ गेलै आइ के लेल भले हमर नाक कटि गेलै ना नहि तू तू हमरा आशीर्वाद नहि दऽ सकै छह तऽ बदुओ नहि दऽ हम आशीर्वाद नहि दऽ सकलियौ नहि आशीर्वाद दऽ सकलियौ सुनू ने छोड़ि दियौ दीदी देखियौ। जेना जेना गाँवा घर पढ़बै छै तेना तेना हमर बाबूजी पढ़ै छै गलती- सुनू गलती दुनू तरफ से छै बाप में छै चारि गो बाते कहते तऽ अहाँके नहि बोलबाके चाही दीदी हद होइ छै सीमा होइ छै बात कहैके अच्छा कोइ बात नहि जे जेना हेतै आब अहाँ दुनू कदम उठाइए लेलियै तऽ हमरा सबके झेलैए पड़तै जाउ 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 घर जाउ बौआ अरे झेले कथी पड़तै भौजी हाँ। जब दुनू गोटा राजी छियै दुनू गोटा बालिग छियै थाना पुलिस कोर्ट कचहरी कतौ जाय हमरा दुनू गोटा के कुछो नहि करि सकै छै हाँ। बुझलियै एहि दुआरे कि कोर्ट मैरिज शादी केने छियै ये बौआ जब एते बड़ा खुशखबरी अहाँ दैए देलहुँ हमरा जे कोर्ट मैरिज शादी कऽ लेलहुँ तऽ तब दुनिया एने से एने भऽ जेतै तैयो अहाँ दुनू के अलग कोइ नहि कऽ सकैया आ नहीं तो पता है भौजी सरकारो अंतरजातीय विवाह पर जोर देले छै अच्छा। हमरा सबके जे है ना प्रोत्साहन राशियो देतै हाँ। हाँ अंतरजातीय विवाह के लेल सुनू ना। पहिले तऽ 50,000 दै छलै आब 1 लाख कऽ देलकै ये बौआ हाँ जब पैसा सरकार देबे करै छै तऽ बैठल कले छी पटक से फॉर्म भरि कऽ झटक से रुपया लऽ हाँ, ई लेब बात आ ये अहाँ दुनू जाउ सोहाग राति मनाउ आ हम अहाँ भैया के खुशखबरी कहि दै छी फोन पर जाउ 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 ठीक छै भौजी चल चल उठा जाउ जाउ बाप रे बाप हमर घरवला सुनतै तऽ आब खुश हेतै कि दुख ओ बात तऽ हमरो नहि पता छै लेकिन जे होइ छै से सब ठीके होइ छै।